ये माय गे। आइ तऽ हम हवा मे उड़ै छी केना हमरा पप्पा माय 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 गे माय गे माय कहले छोड़ी माय माय केना है कहले माय माय केना छै माय गे हमरा प्यार भ गेलौ ओइ छौड़ा से प्यार भ गेलौ माय गे हमरा प्यार भ गेलौ बुझि गेली कते नचना छै ककरा से प्यार भ गेलौ जाइत रहियौ रास्ता में वही रास्ता में दुनू के नचार भ गेलौ माई गे हमरा प्यार भ गेलौ गे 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 बुझली प्यार भ गेली तोरे टा प्यार भेलौ कि ओकरो प्यार भेलै दुनू कोई के एक दूसरे सा इकरार भ गेलौ माई गे हमरा प्यार भ गेलौ ओइ छौरा सा प्यार भ गेलौ साँचो हाँ। गे गे छोड़ी गे त हमरा मिला ना हमर जमाई बाबू से तोरा मिला देबो रे बुढ़िया अखनी तऽ दुनू के बाते विचार भेलैया ना बड़ सुंदर दूगो चारि गो दाढ़ी वाला से हमरा प्यार भ गेलौ दुइये चारि गो दाढ़ी आ फूलल फूलल गाल हौ माई गे हमरा प्यार भ गेलौ ओ छौरा से प्यार भ गेलौ तोरा एते खुशी देखै छौ बेटी तऽ हमरो बड खुशी मिलैया गे सुंदर है देखै में ना सुंदर कहलियो तऽ गाल फूलल फूलल टमाटर जका है ये- एतबे टा के है आ दू चारि गो दाढ़ी है गिनल गुधल से छोटे हौ छोटे है लेकिन सुंदर है। तोरा पसंद भ गेलै हमरा बहुत पसंद है हे जानकी माता तोरा जे लड्डू मानने छियै ओ बियाह पंचमी में तोरा चढ़ेबे करबै गोर लगै छियै हाँ आब बियाह भऽ जेतै तब ने चढ़ा देबही हाँ, बियाह भ जेतै तऽ माय चढ़ी- गे हमरा प्यार भऽ गेलौ ओइ छौड़ा कते सँ खुश प्यार भऽ है गे बेटी खुशी के उपलक्ष्य में आइ तो हम खीर बना के खुआबै छी रुक ओढ़नी के रंग पियर ओढ़नी के रंग पियर जादू चला रहल बा लागे कि जैसे खेतवा में सरसों फुला रहल बा सारा सब पार्टी मंती कते प्यार भ गेल त लेकिन नहीं देबै भगवान एहन दिन नहीं देखा बनो रे सार रे रे जवानिए में आँखि से लोर खसबै छै सार कथी विपद पड़ि गेलौ कथी कोई भैया बड़का भारी विपद पड़ि गेल बतेला कनी छी कथी भेलो कथी भेलो कैला कनै छै कह हम बियाह नहीं कैली सार काल कैली कते नीक तऽ घर वाली सर अपने पसंद से केने छै आ ओकरा काल कहै छै हो भैया वही दुआरे तऽ हम फंसि गेल छी जहिया से हम बियाह कैली हाँ। तहिया से खाली हॉस्पिटल दौगी छी सर हमरा बुझाय हॉस्पिटले हमर घर अब हमर घर घर नहीं अब रहबै हॉस्पिटल दौगै छी हाँ। बीमारी उमारी भऽ गेल कुछो से हाय मार दे हमरा कुछो नहीं भेल हमरा कनिया के कुमारे से बीमारी है सार तोहन बेमरिया अकेला उठा ले ले सार नजर में कथी रहो मोतिया बिंद धऽ ले ने हौ, ऊपर से तो देखे में कते सुंदर छलै हमरा की ताकि तर्कक बीमारी ओकरा है सार आजकल के जमाना में वीडियो एक्सरे खून जांच ई सब पैथोलॉजी जांच और जमे करा के तकर बाद सिंदूर दान कर लव मैरिज के बियाह हम फंस गेली तऽ फंसबे ने सार आँखि के तेज नहि हो तऽ फंसबे वो ने हमरा सबके देखबी छोड़ छोड़ कनि कहा ना नहीं हट हट हौ, सुने हमरा के में सबूत कोनो बान्हि लेब। रे हमरा में कोनो बीमारी नहीं एकदम प्योर एकदम नीक लड़की हम पटा के रखने छी छोड़ छोड़ ई सार मूर्ख है तऽ मूर्ख ठकेबे करते ने हम ठकेब रे जेना लोक माटी के बर्तन किने जाय तऽ ठोक ठका के ले ते नाम चेक कऽ के लेने ते नाम चेक कऽ के ओकरा पसंद केने छी ओते हम मूर्ख छियै जाइ छियै ब्यूटी पार्लर आ तब आइब्रो के कनि आरो पातर कऽ लेबै बड़ी मोट है आ कोनो हमरा छाँटि देतौ आइब्रो पातर कऽ लेबै ब्लीचिंग क्लीचिंग सब कऽ लेबै फेसियल कऽ लेबै ई सब चिकना लेबै कनि तऽ उज्जर भऽ जेतै हे केनको भौ बनेबे नै आ पतरे बनेबे नै त कोनो छोरा लाइक नै करतो लाते मार बेसी खलैया बेसी बजै छै धरखा नहि लाते मारतै आँय जैसे फेसियल कराबे हाँ मुंह पर गोबर थोप ले ये चुप सुखलैया सौतिन कहीं का नहीं तू जरबे तऽ जरिते रहि जेबे लेकिन भगवान नहीं जरऽ चाही भगवान हमरा पर एक नजर ताकि के देलकै कि तोरे जरला से होतौ एक नजर ताकि देलको भगवान कथी बुझाय तोरा उहे बता घता होतो बता बता तोरा घर वाला सब चिकने है बुढ़वा थोड़े है सुंदर है हमरे एज के है कथी चाहिए हैं? अही के अछि के हवा कथी तोर करिकवा से तो सुंदर है उज्जर है हमर गई सौतीन कोन भरम में छे तोरा फुसलावे के लागी ने कहने तू सब प्यार कर छी यहाँ बुझली मन के रख चुप सुखलैया बेसी बाज नहीं कह देलियो जाइ छै मुँह कनका ये चिकन कऽ लिअ देखी ने कनका बियाह कऽ के रहबै एकरा जरे आ तोरा जहन जरनिया है ने सब दिन जरिते रहते खखटाइल कहीं कान ए जो जो ओहन मुँह पर के पूछबो न करतो कोनो थारा आ बड ब्यूटी पार्लर में जा छै भौ चिकना आबे जो चिकना ही है लवली मम्मी के के गोर लगै छी खुश रहू के छियै लवली नहि कहने कथू लवली हाँ ये बुझ गेली हम गे माय गे साचो में तो ये तीन को दाढ़ी है गे माय गे बड़ सुंदर लगे कहलकै की कहलकै या अनु मेहमान आउ बैठु न बैठु न बैठु लवली कतऽ गेल से आइ लवली ओ गेलियै घुमिए फिरै लए हाँ टोला दिसन केना छथिन चाय बना दिए कि कॉफी कि अथी स्प्राइट लाबि दिए नहि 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 नहि, चाय ताय नहि पानी एक गिलास भऽ जेतै बस पानी पीथिन लऽ के अबै छी बाप रे बाप ये अपना मम्मियों के मना लेने घर में हमरा से तो दू कदम अगाड़ी है जा हमर सामने चलल है जानू जानू ये भैया कथी भेलो गाय क्यों ना हाँ उठ गेली देखे तो चोट लागि गेल गाल में आगे तो ओना के लोग कूद गई छा पिल्लर के पकड़ै छा नहीं कि माय हम अपना जानू के हक करे लागी कैलिया लेकिन उठ गेले तबे मेहमान पीऊ पानी पीऊ पीऊ बैठो बैठो ना बैठो ना पर बैठो ये लो या तो तोरे खोले छलो या कथी खाइ नाश्ता खाइ नाश्ता पानी के छोड़ू सोचलिया कतौ घूमऽ चलू घुमा डेटिंग पा डेटिंग पर जानू हाँ हाँ डेटिंग पर ककरा कही डेटिंग पर मम्मी घुमनाइ लू आ जतऽ हम लऽ जेबै ने ओकरे कही डेटिंग पर ए होते होते जाओ मेहमान जाओ घूमो चलिए ने बच गेल छी ने हाँ बड़ चिकन लागै छी चले हेती मम्मी एकटा दूटा दाढ़ी वाला से प्यार भऽ गेलै चले मम्मी हां एकरा कनि घुमा फिरा दै छियै हाँ हाँ घुमा दियौ आ गे बेटी एना सुन ने एगो बात कहै छियौ घुमै लए जेबे करबह तऽ काल्हि कहलियै घुमै लए जाइ छै जाइ छी तऽ तू कनि बेसी खुशी छै बेसी बाजि दैत रहै छै एना लाठी नहि हेत कहै छै बौकी बता नहि हेत नहि करबी खुशी से पागल भऽ गेल की कहतै बेसी खुशी कनि स्थिर चल चलो ये नहि कोनो बात बजतै तऽ बुरा नहि मानबै नहि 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 आब हमर पत्नी होते हम बुरा केना मानबै चल गेल फुला ओना तऽ अहाँ समझदार बुझाइ छियै ये माय गे कते सुंदर है बड्ड नीक जोड़ी भगवान बना देलकै चलू जानू एक सेकेंड अहाँ रुकू दुश्मन के घर चलि गेलै गाय सुखाल के शौकीन भौजी गाय गाय सुखाल के शौकीन गाय एनिया ये कैला ते वो किया छै तोर से देखी शेर है शेर तू कथी कहै छलही बता हवा सन का हवा तोरा हवा बोलवा थे कता देखी देखी सीना देखी कते चिकन है देखी देखी कथी बुझै छी कथी तोरा कड़कवा से उजर है कि नहीं बता हवा बुझाई हां आइए केना एकरा पसंद कऽ लेलियै के ये कोई नहीं जरनिया अभी मांग दिया ही कहीं का नहीं तक हमर भौजाई है आइए अहाँ भरम में छी एकरा जरा प्यार भौ तुम देखी पछु चुपचाप रहो नहीं तो हम गर्दन टाइप के मार देबो कुछो जे बदली उल्टा से दो जानो गला लागी छी गला सब तीनों चल गला लोगी नहीं लागू ई गला लायक नहीं है चलू चल लियो गई सौतीन गते आ गई ई सौतीन एते सुंदर छड़ा के केना पटा लेलके आ केना पटि गेल गई कते बढ़िया होई दूर जो आइ काल्हि के छोरा सुन के दिमाग नहीं रही है सनका बता के पटा ले प्यास नहीं गेल हमरा बाबू के ओ पानी पानी पियब अच्छा टेंशन नहीं करू अहाँ आइ जखन का देर बैठू आ हम अहाँके लागी पानी लाबि दै छी ठीक है आउ, बैठू अहाँ आइ जाउ जल्दी लऽ के आउ अते रह बाबू कतौ ने जायब हेतै आ हम तुरन्ते चलि एलियै अते पानि लऽ के एते कते माने है हमरा हमर जानू भागशाली छियै हम तऽ दुआरे एहन बॉयफ्रेंड मिललै। सुखलैया डहिते रह। लिउ। नहीं नहीं, पानी जानू। बाप रे, अहाँके प्यास लागल तऽ हम पानी नहि हमरा लाबू? बड़ी जोर से प्यास लागल छल। पीउ। फ्रिज में का पानी ही जानू? हाँ, फ्रिज में का पानी लाबि देली अहाँके लागी। जानू, हम नहीं पीबे फ्रिज में का पानी, हमरा थायराइड है ना। कथी है? नहीं, कुछ नहीं। अहाँ अखन तक कथी कहलियै? हाँ, बेसी ठंडा ठंडा पानी है नहीं तो ओइसे गरम पाइ जेतै से कहलियै। ए, चुप! अहाँ झूठ बजै छी। अहाँके देह में बीमारी है। नहीं है बीमारी, देखी तो केहन बात बजै छी। बीमारी है अहाँके देह में, थायराइड बीमारी होय है ना। नहीं, ठंडा पानी के लिए। चुप! हम अहाँके सब बात बुझ गेली। अहाँ आब छुपाबे के कोनो कोशिश नहीं करू। हट! एगो बात कहू तो जानू, हमरा अगर बीमारिये है तो प्यार तो प्यार है ना, प्यार में बीमारी थोड़े देखल जाय है। भागला के कथी हम भूलला पागल छियै हैं जे बेमारिया जन हम बियाह करलू आ दिन रात हॉस्पिटल में दगो दुगो हॉस्पिटल के घर बना लू हैं? तो ओहन बीमारी हमरा थोड़े है से हॉस्पिटल जाय आबऽ पड़तै से। हाँ हाँ, अखनी छोटका बीमारी हो, काल भने बड़का बीमारी भऽ जेतौ तऽ कथी हम उहे ओसार पोसार करैत रहब? भऽ गेलै आब, bye bye tata, bye bye tata, see you again. नहीं नहीं, again see you, see you, see you ने नथिंग। हे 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 हे, चलि गेलै जे के डर चली से भऽ गेलै। सब गलती हमर मुँह के। केना के, केना के तू पीछे गेलै, केना के बाजि देली थायराइड रहै? कतऽ छै लड़का? चले माय ले जाय पड़तै। माय कोनो उपाय लगा देतै। पानी के पीते चाची मतार के देबै। गे आगे कथी भेलै? सब दिन तऽ केना कहै छै? आँय, धोखा दऽ देलकौ गई माँ? ये कथी भेलै एकरा? तनिका जाइ छी। माय गे! ये माँ, ये कैला कानै छी गे? कथी भेलै? माय गे, हमरा ब्रेकअप भऽ गेल। उ छौड़ा हमरा धोखा दऽ देलकौ। धोखा? कथी कहि देली से धोखा दऽ देलकौ? रास्ता से जाइ छलियौ, हमरा प्यास लागि गेलौ। आँय, तब? पानी लाबऽ गेलौ, फिर जबा के पानी आ लेलकौ, हमहूँ सँ थायराइड निकलिए गेल गे मैया। तब धोखा दऽ देलकौ? ए, अगर सब दिन बीमार दिया ओकरा था लागि गेलै। कते मजा लै। हम मजा नहि लै छी। हम मजा कहिया लेबी से? अहाँ कते दुश्मन छी हमर से? आँय, तऽ ओना कैलो बजै छौ? आब एकरे नजर लागि गेलै तब ब्रेकअप भऽ गेलै। ये का कि ओने ओकरा जिसको भी छली, बुझलिए, मजाक करै छली आ केना कोई हमर जोरे फुटका देलकै। देखी तो हम कते खुश छली सब भने ओकरा दुनू गोरा के ने बात करी है, बियाह शादी भऽ जेती। गई माय गई, कुछो कर न गई। गई वो न हमरा नहीं मिलता सातो जन्म में। कथी करिए हम? रुक बेटी, रुक, हम फोन कर छी एकरा। ए लवली, चुप न, नहीं कान न। चुप सुगला सब दिन। है, चुप न, ओकरा कथी कहै छै? ओकरा छड़ै के बजी। हेलो मेहमान, कैले हमर बेटी के छोड़ देलियै? है उ बिमरिया तिमरिया दिन हम बियाह करलू? राखू पर। हे हे मेहमान, थायराइड है, ठीक भऽ जेतै, दवाई खाइ है, गोटी खाइ है डेली। अच्छा, ठीक कर के दूसरे लड़का खोजब। राखू पर। काट देलकै फोन। केना बजै है गे? गे बेटी, कैले तू कानै छी? उ तोरा बुझाइ छौ तोरा दिल से प्यार करै छल? उ दिल से जे प्यार करतियो तऽ तोरा धोखे नहि दैतियो। एकटा बात तू हमरा कर, लोक के बीमारी नहि रहे आ बियाह शादी करे है तऽ ससुराल जाके ओकरा बीमारी भऽ जाइ है तऽ ओकरा की करतै? छोड़ि देतै? एकर मतलब तोरा बीमारी होतियो। जैतियो ससुरा जाके तू तोरा छोड़ि देतियो। सही बात कहै छी माय, प्यार करे वाला तऽ हर चीज के बिसरा के करे, बीमारी तऽ कथी भऽ गेलै? सच्चा दिल से तोरा प्यार करतियो ना तो बीमारी लोग तोरा नहीं ठोकरतियो, उ कहतियो इलाज करो देखाओ। ओर लागी कैला सुबह। हाँ काकी ठीक है बात कही लगली, नहीं कान बुझलियै ओहन ओहन केहन केहन अयती बुझलियै। हाँ देखे में कोनो खराब छी से कते सुंदर छी। से बात नहीं, आ कोन बीमारी के इलाज नहीं होई कनिया? आ कोन ओकरा बीमार भेल थायरस भेल तऽ कथी ओहो ने छूट जेतै दवाइ खैती तऽ। एने सुने, आ कोनो लड़का के जे अथी करबे कि नहीं पसंद, ओकरा नहीं छुपैया, कहिया हे हमरा सब दिन से ना बीमारी है कहि सब के। बात कहि देबै तऽ। आ बियाह शादी कर देबो तऽ हम नहीं छुपेबै, हम कहि देबै, जे लड़का मानतै तकरे से करबै, आ नहीं मानतै तऽ कल करबै ओहन से। काकी हे हाँ समझा बुझा देबै बुझलियै, एना यारो बट कोन हम जाइ छी, हम खाना छी चढ़ेने। होते जा, नहीं कान बेटी, नहीं चिंता कर तू।